नमस्कार, अहाँ सब देखै छी मिथिला समाचार। आइ दिनांक 24/9/2024 यऽ। संगे संगे किछु ताजा खबरके संगे संगे आबि गेलहुँ हँ और संगे संगे आइ छै 2 दिनका पर्व जे है से मिथिलानी लोकनि जे मिथिला महिला प्लस मिथिलांचलके जे प्रसिद्ध पाबनि यऽ जितवाहन मतलब जितियाके पाबनि सेहो स्टार्ट है। सब गोटाके हार्दिक बधाई अपन मिथिला समाचारके सहयोग करता। काल्हि खना हमसब एगो वीडियो डालने रहौं जे जकर वीडियो कंटेंट रहे मनोज झा समाज सेवी जैसे अपहरणकर्ता संगीन मामला छलै आ प्लस अपहरणके जे आरोपी रहै 18 तारीखके जे महिलाके मर्डर भेल रहै ओहिमे हुनकर नाम अबै छलै आ प्लस आरोपीके जे अनिल नाम छलै ओकर वीडियो हमसब बतेने रहौं जे आरोपीके ई आरोप रहै जे छै से महिलाके जे हत्या भेलै मुख्य आरोपी अनिल रामके भगबैके आरोप रहै। तो बहुत सारा वीडियोमे अहाँ महिलाके वीडियो फेर हमसब देखा रहल छी और जे सुनबै तऽ ओहिमे कहबै सीधा मनोज जाइ चौक पुलिस जे ओतुका बनैब रहै भूपट्टी बाबूबढ़ी थाना अन्तर्गत बाबूबढ़ी लग छै ओहि चौकके घटना रहै, ओ टोल परका घटना रहै। तऽ काफी संगीन मामला रहै और ओहि संगे संगे ओहि मामलामे जे छै से ओतुका जन आक्रोशके रहै बात जे छै से एगो समाजसेवी नामके मनोज झा नामके एगो समाजसेवी नवका नवका अहाँके काफी सारा वीडियो अहूँसँ देखैत हेबै। जमीन विवादके मुद्दा है, आशा के मुद्दा है, कोनो भी तरह का धरना के रहे तो ये देखिए मनोज झा से हम लोग बात करते हैं। काफी सारा मीडिया कवरेज पिछला 1-2 महीना में हुनकर वर्चस्व रहे। कोनो भी तरह के घटना हो खजौली आसपास का, बाबूबढ़ी आसपास का, जयनगर आसपास का, तो तुरंत जे छै से एज ए समाज सेवी अपने आप को प्रमोट कर छलखिन। खड़ा निवासी छथि और अपने आप को प्रमोट कलाके बाद जे छै से ओहन अपने आपके देखै छलखिन जे हम जे छै से समाज सुधारक छी, पूर्व प्रत्याशियो रहल छलथि। काफी रहे, काफी मीडियामे हिट रहे। मीडियाके तऽ भाय केओ प्रवक्ता चाही बजैके लेल तऽ बढ़िआँ प्रवक्ता रहथि बजैके लेल। कोनो भी तरहके पूजा रहै बीच बीचमे जे छै से बहुत सारा मीडिया अहाँके मधुबनीके हुनकर न्यूज कहबे केलहुँ। कोनो भी तरहके धरना होइ बाबूबढ़ी खजौलीमे जयनगर तकके तऽ ओहिठाम पहुँच जाइ छलखिन सीधा कैमराके सामनेमे। ये देखियौ मनोज झा से हमसब बात करै छी आ बहुत सारा संगी साथी हमर सबके जे छै से हुनका तवज्जो दै छलखिन। चलू भाय हमरो से खुशी भेल, चलो कखनो पटना पहुँच गेलथि, कखनो मधुबनी पहुँच गेलथि, कखनो धरना स्थल पहुँच गेलथि। ई छियै के भाय मालूम पड़लै कि ई जे छै से अपने आपके जज प्रमोट करै छथिन, अपने आपके जज प्रमोट करैत रहथिन। और भाई साहब कहै छै ततेक पैन कार्ड आधार कार्ड ततेक निकललनि हँ एस पी साहबके प्रेस कॉन्फ्रेंसमे जे अपने आपके ई फर्जी रहथि। बहुत सारा कांडमे मधुबनी दरभंगाके बहुत सारा कांडमे हिनकर नाम संलिग्न पाता गेलै। और फेर परसू खना जे हिनकर अरेस्टिंग भेलै हँ, काल्हि खना एस पी साहब बतेबे केलथि, परसू खना संध्या काले हुनकर अरेस्टिंग भेलै तऽ ओहोठमा 50-60 गो महिला सबके भाय बैसा तैसा कऽ रखने रहथि आ संगे संगे जे छै से प्रेस कॉन्फ्रेंसके जे छै से स्थितिमे रहथि। तकर बाद की भेलै, तकर बाद पहिलुक बेर जे हिनका पर जे आरोप लगलै, तत्काल जे आरोप लगलै हँ, जे पिछला बेर जे घरहानी भेल रहै अहाँके 18 तारीखके जे आरोपीके भगबैके संगे संगे जखन पुलिस टीम हिनकर बाबूबढ़ी गेलखिन अरेस्ट करै लए तऽ पुलिस टीम पर मिथिला प्लस ओतुका लोकल बॉडीके इन्वॉल्व के संगे संगे ओ जे छै से भाई साहब हमला करबेलखिन। तऽ पुलिस पर हमला का आरोप, पुलिस पर हमला का आरोप और संगे संगे जे छै से ओहिमे संलग्न पायल गेलखिन। आ संगे संगे जे अपने आपके प्रमोट पैदा करै छलखिन जे हम समाजसेवी छी और हम पूर्व भूतपूर्व प्रत्याशी छी, इलेक्शन लड़ल रहथि, प्रत्याशी रहथि, अपने आपके जो कभी कोनो लगातार अहाँके 3 महीना 2 महीनाके मीडियाके तोतीमे लागल रहथि। तकर बाद हिनका संगे भेलै की घटना, तऽ हिनका संगे भेलै की घटना, ई जे नया आरोप भेलै 18 तारीख घटना भेलै एहिमे आरोपीके जे छै संग जखन हिनका पर अरेस्ट पुलिस बहुत ही दिमागसँ जखन टाइम लगलै जे मालूम पड़लै जे प्रेस कॉन्फ्रेंस अपन आवास पर खड़ा गाँवमे कए रहल छथि तऽ ओहिठमा बहुत ही प्लानिंगके संगे सदर एस पी साहबके टीम आ प्लस जे छै से ओतुका पुलिसके संगे हुनका अरेस्ट कयल गेलै। ओ फोटो हमसब भिजुअल देखबै, एस पी साहब की करत हुनको भिजुअल हमसब देखबे करब। बहुत सारा आरोप हुनका पर पहले से दरभंगा प्लस मधुबनी के थाना में जे दर्जी छै फ्रॉडगिरी का आरोप, अपने आपके जज प्रमोट कर छै, अपने आपके जज। तो आरोपी मनोज झा जे अपने आपके समाजसेवी कहबैत रहे, बहुत संगीन आरोप छै हुनका सब पर और हुनका पर फ्रॉडगिरी के आरोप छै, बहुत सारा थाना में एफ I R छै, हुनका जे छै एस पी साहब पूरा अरेस्टिंग केलखिन। दोसर खबर जे काल्हि साँझ में आयल, बीना देवी लोजपा के प्रत्याशी रामविलास पुत्री छै राहुल राज सिंह के काल्हि मुजफ्फरपुरमे रोड पर जे छै से बुलेटसँ हुनकर एक्सीडेंट भऽ गेलै, भयानक एक्सीडेंट भेलै, अज्ञात वाहन मालके आओर जे छै से हुनका हत्या भऽ गेलै। तेसर खबर जे ब्रेकिंग न्यूज आयल ओ अहाँके एगो अपने आपके 2 लाखमे जमुईके घटना यऽ जे छै से अपने आपके 2 लाखमे IS IPS बनै छै, तकर फोटो हमसब देखा रहल छी। तेसर चारिम जे खबर यऽ अहाँके जे छै से अररियामे पुलिसके टीम जमीन विवादमे जे छै से गेलै आओर अहाँके ओहिठमा छै तीरसँ हमला भेलै। SI काफी SI जे छै से हमला भेलै आओर SI जे छै से हुनका पास तीरके गाल पर निशान छै, ऑलरेडी काफी संगीन मामला छै। एगो और घटना भेल काल्हिखना उमगाँवमे, रील बनबैके चक्करमे 2 दोस्तके झगड़ामे जे छै से गोली चललै और जे छै से युवक जे छै से 16 सालके युवक जे छै से नहि बचा पेलै, सदर एलथि लेकिन नहि बचा पेलै, हुनकर मौत भऽ गेलै। इएह रहै तरफ ताजा खबर अपन जिलाके और कोनो भी तरहके घटना प्लस जितिया पाबनिके सब गोटाके महिला जे भी करै छी, जे भी संकल्प से करै छी, हुनका सबके हार्दिक बधाई। हमको दिन सुविधा संगे संगे अजुका जे न्यूज लए कऽ हमसब आयब फेर संध्याकालीनमे जे भी अपडेट आज कोलकाता केसमे आइ छै सुनवाइ छै। संगे काल्हिखना एगो आओर सुनवाइ भेल पोर्नोग्राफीमे, यदि चाइल्ड बच्चा जे 18 सालसँ नीचाँ जे छै से ओ देखै छै तऽ ओकरा अपराध मानल गेल रहै, बल्कि ओहिमे बहुत सारा दलील छलै केरला हाईकोर्टके प्लस अहाँके मद्रास हाईकोर्टके, ओकरा खिलाफमे जे छै से यदि बच्चा 18 सालसँ नीचाँ छै चाइल्ड एक्टके तहत जे छै से PUC के तक तऽ ओकरा अपराध घोषित कयल गेलै और डाउनलोड केलकै या देखलकै या ककरो देखलकै देखबेलकै तऽ दुनू केसमे जे छै से ओकरा पर FIR केस भेलै। संगे एगो दूगो खबर पर हमरा सबके आइ नजर रहत। सुप्रीम कोर्टमे एगो और फैसला होयवला छै पति पत्नीके सम्बन्धमे, यदि पति जे जबरदस्ती शारीरिक सम्बन्ध बनबै छै पत्नी संगे तऽ ओहिपर केस हेतै कि नहि हेतै, रेप के केस हेतै कि नहि हेतै, ताहि पर हमरा सबके खबर रहत। आइ सुप्रीम कोर्टमे सुनवाइ छै और संगे कोलकाता रेप मर्डर केसमे सेहो आइ सुनवाइ छै। तऽ एहि दुनू खबर पर हमरा सबके रहत, खबर पर लागल रहब। संगे संगे पटनाके 26 गो जिलामे हाई अलर्ट छै अगिला 72 घंटा बारिशके, लखीसराय, जमुई, नवादा, सासाराम, पटना ई सब जिलामे जे छै से कटिहार, पूर्णिया एहि सब जिलामे जे छै से हल्का बूंदाबांदी या काफी 26 जिलामे अगिला 24 और 48 घंटा अहाँके हाई अलर्टिंग मोडमे रहै। तो यह है उसका ताज़ा खबर। सब गोटाके धन्यवाद अपन सहयोग के लिए। तब अहाँ सबके कोनो भी तरहके ताज़ा अपडेट के लिए असुति स्लैश न्यूज फेसबुक मिथिला समाचार पेज भी मिथिला समाचार के नाम से और संगे संगे मनीष कुमार मनी से फेसबुक पेज और यूट्यूब पर अहाँ देखिए। सब गोटाके धन्यवाद। जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद। फिर भेटै छै खबर। मधुबनी में सुप्रीम कोर्ट का जज बताकर धोखाधड़ी करने मामले में मनोज झा की कोर्ट का जज बताकर धोखाधड़ी करने मामले में मनोज झा की गिरफ्तारी, SP ने प्रेस कॉन्फ्रेंस कर दी जानकारी। तो इनके द्वारा 21 तारीख को 20 तारीख को उसका अपहरण किया गया। अपहरण करके जब पुलिस को तुरंत पता चला तो पुलिस के द्वारा लगातार छापेमारी की जाने लगी, तो उसने डर से ही आंध्रा थाने में मारपीट करने के बाद उसको छोड़ दिया। उसके बेसिस पे थाना के द्वारा 24/24 केस किया गया, मनोज झा को एक्यूज बनाया गया और उसकी गिरफ्तारी के लिए जब कल पुलिस की टीम छापेमारी करने मनोज झा के घर पे गई थी, तो वहाँ पे पहले से उसने लगभग 50-60 महिलाओं को और पुरुषों को रखा हुआ था और उसको प्रेरित किया। उसके द्वारा प्रेरित किया गया कि जो पुलिस है उस पर हमला करे। और पूरा वीडियो देखने के लिए डाउनलोड करें दैनिक भास्कर ऐप।